सब ओहिमे समझिए। हाँ हाँ, समझी ना आब है ना। अरे समझी समझी मिल गेल की हो गेली जाय। मिलियो लेबै तऽ की हो गेलै? ई मिलल। अगिलका मिल सब सामान मिलिए गेलै। अहाँके ओहिमे कोई कमी बात देती हो साहब, चादर देती हो, चादर देती हो। कसा आरो ओने धरू ना। इधर देख लो। हाँ, एने करबा घूम जा, एने करबा घूम जा। स्कूल से छुट्टी होके अबै ठीक है। ई लेल जा, एहि तरफ से, एहि समझी के तरफ से। हो गेलै, मिलू ने घर में घर। हो गेलै। वो तो गेलै। हाँ, घर में घर मिला। हाँ, कसली दो। अब तो हो ही गेलै। अब कथी अगर एक में सोच हो। आ समझे साहब के जैसे कि जरूरत होती तो समझे साहब जवान छथिन। हो गेलै। ये कथी चुआ के दै छियै? शादी पर शादी वाली तुम जेबे खाली घर घर वाली के देबे लागी। सब गोरा के ने बात चाही। अबै तो जरूर जाय से कि घरे के लोग कहथिन कुछ कहली। आब ले जेबै जीवन में कल घर वाली लागे हम अपने। उहे ने कहै छी तो खैनी खाइ। सबके आरसा कि अपने तो अकेले चल अइली, अब दुनू गोरा आबै छै। हमरा लोग अकेले छियै, चल गेलै दुनिया से। चल गेल। चल गेल। तब तो ना, आब तो अभी ओने हाथी समझ लिया। हाँ, वो जाए वाला हथिन। ओना मुंह धोइत रहे, आंखों में भोग। चलू ने, सबके चलबे कर। जाने जाने दिखाई। यहाँ सब चालीस हम सोचिए गाड़ी रह जाते हैं। एक आदमी संभव। एक घंटा लेटो फेटो एक आदमी रही। अरे रोड हो जाते तब ना, कपड़ा खोला ना, कपड़ा तो खोला ना।